लोक सेवा आयोग के विज्ञापन संविधान से गारंटी केने समानुपातिक समावेशिता सिद्धांत के विरुद्ध रहल राजनीतिक वृत्त में चर्चा चलि रहल समय सोमदिन आयल सर्वोच्च अदालत के आदेश से ओहि विज्ञापन के विरोध कर रहल सब कोई के झसका देने अछि। जखन समावेशी समावेशिताके समानुपातिक हिसाबसँ संविधानमे अंगीकृत लिखित छै, ओहि संविधानके कमसँ कम कार्यान्वयन करऽके लेल भी समावेशिता हिसाबसँ जाइके चाही। तऽ मधेसी आयोगके अन्तर्गतमे विभिन्न कोटा सब छलैए, ओकरा खारिज करनाइ, अदालत एकदम एकमुखी केन्द्रीय सत्ताके अनुरूप निर्णय सुननाइ, एहिसँ प्रमाणित होइ छै कतहु ने कतहु कि राजनीतिक दबावमे अदालतके निर्णय छै, जे समग्र एकटा संहिता चाहैवला संहिता प्रेमी सबके लेल एकटा दुर्भाग्य छै। वही लोक सेवा आयोग के विज्ञापन के विरुद्ध सर्वोच्च अदालत में मुद्दा दायर केने अधिवक्ता विकास ठाकुर राज्य एखनो समावेशिता आ समानुपातिक सिद्धांत के अंगीकार कर हिचकिचा रहल धारणा रखै छथि। लोक सेवा आयोग के पछिलका आदेश दुखद रहल हुनक कहब अछि। सर्वोच्च अदालत जे काल्हि अपनेके आयल आदेश, आदेशसँ हमसभ पूर्ण रूपे सन्तुष्ट कोनो भी रिट निवेदक नहि भऽ सकै छै। रिट निवेदकके कंसर्ने की रहै छै जे संवैधानिक मर्यादा आओर संवैधानिक कानूनी गरिमाके आधारमे ओकर पुष्टियाइ होबक चाही। ई समांतकृत समुदायके अधिकार संवैधानिक अधिकार छलै, कानूनी अधिकार छलै, आओर ओ अधिकारके अगर सामान्य सर्वोच्च अदालतसँ अगर अपनेके एहि चीजके रक्षा नहि होइ छै तऽ एहिसँ बड़का बात कोनो नहि भऽ सकै छै। आओर विकल्पके तौरपर जनताके पास, सीमान्तकृत समुदायके पास दोसर विकल्प नहि रहि जाइ छै। विकल्पके तौरपर संघर्ष, सड़क आओर सदनके अलावा दोसर संघर्ष नहि भऽ सकै छै। खास कऽ समानुपातिक समावेशिताके लेल लड़ल मधेश आ मधेसी दलके तऽ आओर संकटमे पारि देने अछि सर्वोच्च अदालतके पछिलका आदेश। मुदा ओहि विज्ञापन विरुद्ध क्रांतिकारी भाषण करयवला मधेसी दलक नेता सबके कथनी आ करनीमे भिन्नता देखयमे अबैत अछि। विज्ञापन सार्वजनिक भेलाके बाद प्रदेश नंबर 2 के मुख्यमंत्री लाल बाबू राउत लोक सेवा विज्ञापन नहि सचियौलक तऽ कानूनी इलाज खोजबाक धरिके अभिव्यक्ति दऽ कऽ मधेशके भावना जीतऽके प्रयास केने छलनि। त्यो प्रावधान हुँदाहुँदै पनि 9,000 गर्नु भ्याकेन्सी र त्यसमा चाहिँ ठिक छ, भ्याकेन्सी जसले माग गरेका हो, जातीय समूह अनुसार जुन संविधानले नै क्लस्टर खडा गरेर जुनलाई स्वीकार गरेको छ, सायद स्वीकार गरेको भए हामीले आपत्ति हुँदैन थियो होला, त्यो आपत्ति हुँदैन थियो होला। तर आपत्तिजनक कुरा के छ भने यसरी चाहिँ गर्नु हुँदैन थियो होला। यसमा हामी जान्छौँ, कानुनी उपचारमा हामी जान्छौँ, हामी छोड्दैनौँ। संविधानले जुन कुरालाई हामीले अधिकार प्रत्यार्जन गरेको छ त्यो कसैले काट्ने प्रयास गर्छ भने त्यो हामी यसै छोड्नेवाला छैनौँ। मुख्यमंत्री राउत संविधान अनुसार कर्मचारी पदपूर्ति के जिम्मा प्रदेश सरकार के देबऽ पड़बाक में उल्टे विभेदपूर्ण विज्ञापन निकालने कहैत ओहन गतिविधि विरुद्ध कानूनी इलाज खोजबाक आ वहिना नहि छोड़बाक धरि के चेतावनी समेत देलनि। मुदा मुख्यमंत्री राउत के ओ भाषण भाषणे में सीमित देखल जा रहल अछि। महोत्तरी के बर्दिवास में भाषणबाजी केला के बाद मुख्यमंत्री राउत तकरा बाद ओहि लोकसेवा विज्ञापन के विरोध में कोनो गतिविधि नहि कयने देखल गेल अछि। एतऽ धरि कि लोकसेवा के ओ विज्ञापन खारिज करऽ पड़बाक कोनो आधार नहि रहल आशय के सर्वोच्च अदालत के रवि दिन के आदेश अयला पर समेत मौन अछि मुख्यमंत्री राउत। जनता के भावना जीत क्रांतिकारी भाषण करबाक आ दोसर दिस सत्ता में समेत बैसबाक रवैया सोहनगर नहि रहल सर्वत्र उपराग सब देखल जा रहल अछि। जनता के भावना जीत क्रांतिकारी भाषण करबाक आ दोसर दिस संघ तथा प्रदेश के सत्ता में समेत बैसबाक रवैया सोहनगर बात नहि रहल सर्वत्र उपराग देखल जा रहल अछि। अब राजनीतिक आन्दोलन हुनु कुनै अस्वाभाविक कुरा होइन। राजनीतिक आन्दोलन जनताको समावेशिताको लागि जहिले पनि हुँदै आएको छ, देश अग्रगामी दिशातिर बढ्दै गएको छ, त्यसलाई म अस्वाभाविक मान्दिनँ। अदालतको निर्णय आइसकेपछि अदालतको अवमानना गर्नुहुन्न भनेर चाहिँ तिनीहरू चुप लागेको होला। प्रदेशक मुख्यमंत्री तथा मंत्री सब विभेद भ रहल कहैत अधिकार के लेल क्रांतिकारी भाषण करबाक आ दोसर दिस हुनके पार्टीक शीर्ष नेता लोकनि संघीय सरकार के मंत्रालय में समेत सत्तासीन भऽ कऽ बैसबाक काजसँ समेत हुनका सबके बोली, भाषण आ काम में एकदमे फरक देखल जा रहल जानकार सबके विश्लेषण अछि। जेकर जेकर सरकार छै एहिठाम अपन 2 नंबर प्रदेश में संघीय समाजवादी अथी के संघीय समाज अथी के उहे सरकार तो केंद्रो में छथिन, तऽ जब ओतऽ जे उपेंद्र यादव जे अथी में छथिन ओ नहि किछु बाजि रहल छथिन तऽ हिनका सबके आब कथी हेतै बाजि कऽ हुनका सबके? जाबे तक ओहिठाम से हुनकर सरकार पूरा ओहिठाम छैहे, जब केंद्र संघीय सरकार छै, प्रदेश 2 में हुनकर सरकार छै, तैयो एहि चीजके सुनिश्चितता नहि हेनाइ एतऽके दू नम्बर प्रदेश या देश भरिके जे आदिवासी जनजाति मधेसी थारू जे सब आरक्षणमे पड़ल छै, जे संविधान जेके अथी कयले छै, ओहिके ई सरकार कटौती कऽ कऽ एकदम अन्याय अन्याय कऽ रहल छै। एक दिस मधेश के सेंटिमेंट जीत विभेद भेल, अन्याय भेल कहैत क्रांतिकारी भाषण करबाक आ दोसर दिस विभेदी कहयवला ओही राज्य के हिस्सा भऽ कऽ सत्ता में आसीन होयबाक परिपाटीसँ समाजवादी पार्टी नेपाल के मुद्दा आ सिद्धांत ऊपर शंका उपजऽ लागल अछि। एहन गतिविधिसँ समाजवादी पार्टी नेपाल के धर्म संकट में पारि देने अछि। एम्हर मधेश केंद्रित दोसर दल राजपा नेपाल संघीय सरकारसँ अपन समर्थन फिर्ता लऽ लेलासँ सर्वोच्च के पछिलका आदेश के विरोध के एकटा एजेंडा बनाबऽ के संकेत देखऽ में आबि रहल अछि। एना कऽ मधेश केंद्रित दल सबके कथनी एक दिस आ करनी दोसर दिस भऽ रहलासँ मधेशी जनता फेरसँ दुविधामे पड़ि रहल अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरामे संजय साहके साथमे पूरन साह, जनकपुर धाम।